से मन करैया हमरा जे मांस खैती, मुर्गा के मांस खैती। आ से मर्दावा के कहै छियै जे एक दिन 1 किलो ले ले आउ ना, खायब तऽ नहि। आइ आनि देबो, काल्हि आनि देबो, सब दिन एतऽ घिउरा उठा के लिअ भैया, एतऽ कोबी उठा के लिअ, कोबी घिउरा के जा खतै सब दिन। मन हमरा एकदम से कहै छी गेला खाइते खाइते, आ से कहै छी से नहि बात माने। आइ अतै ना काज पर से तऽ कहबै, कहबै जे 1 किलो जाउ खस्सी के मांस लाउ गऽ, मटन लिअ तब हम खायब, ना तऽ नहि खायब। सब दिन कथी है, मम्मी सबके घर में जाइ छी तऽ उन्हें मांस मछली बनैत रहै, उन्हें अंडा बैजा बनैत रहै छै। आ ई कोनो नहि कमा, से नहि कोनो कमाय जे हम नहि खायब। कला तू काटू गऽ केकरा ला कला नहि। खालिया खालिया कुनरी आले रही खरीद के कुनरी। कुंदरी? हाँ। गई माय, कुंदरी लगा की करबे हम? कुंदरी लगा अरे की काल खिन घीरा ले ले रहिए ना, ते तो कुनरी आने रही, ओकरा भुजिया बनाए। ओहे कहियो ता। जा, जा, आइ जा। कुंदरी ले के लिए, काल घिउरा ले के लिए, परसू परवल ले के लिए, तरसू कुछो ले के लिए। कई दिन से मां के कहै छी ना जे हमरा ला खस्सी के मांस ले त चिकन ले ले आओ। देख, आगे पाई कई रहते तब तोरा खस्सी के मांस आनि देबो। हां हां, जहाँ काम करता हूँ के ठेकेदार पाई आनि देलकै हन अखन। कि या हम मोहन ठेकेदार तर जाब काज करला जे हमरा पैसा नहीं दे कया मनुआ जारू। आ परसुए ना अंडा खली तू, परसुए ना अंडा खली। परसू माने परसू। हाँ। आ आइ कथी छै? आ रोज डेली मांस मछली लोग नहीं खाए परसू के है। बाद परसू रह दियो। आ अभी खाए के बने रात में मर जाए चल जाए त हिक ना त लागल रहत ना हमरा। आ हां हां, तो तोरा कहै के मतलब कथी? हम घरारी बेच दिए गे, घरारी बेच दिए। हां, आ तोरा खिया दे मुर्गा मछली में। ताहे के कहै के मतलब की है? खराब नहीं बचे कमा के लेबे ना, कमा के लेबे ना। हां, बियाह केने छै हमरा से जे कम से देबे कहत कथी बुझलियै अहाँ? आगे तू मुंह लगबी हमरा से? त ना मुंह लगबी? त मुंह नहीं लगबै। मुंह के तते तते के मारे त मुंह के तते दो, मुंह के तते दो। तेरे फुट फुटौ, तोर मार के धर कोन फुट मारे? मरे की वाला त, मरे की वाला त, बाजार खा जाता कोन फुट जाता, मर जाबे। तोरा फुट फुट जाता, तोरा बाजार फुट खा जाता, तोरा टर्की फुट जाता। खसवा बेलजिया कहीं के, वहाँ निर्लज्जा कहीं के। झगड़ा करैया हमरा से कोन फुटवा, जखनी बावे तखनी मार के झगड़ा करैया लबे त तू छिपा के करै छै खा झगड़ा? लैया। हम झगड़ा नहि करै छी, हम झगड़ा करै छी? जाइया, आँय, अखनी हम कमा खटा के एली हँ, हमरा जे पानी दीत गया गाड़ी का, चाय बना के दीता गाड़ी का, आ से अब ते मत झगड़ा झगड़ा हाँ, गे। मुंह पका देबो, मुंह में ढाका देबो, पेट ढाका छिपा देबो, ढाकी फुटा देबो, खाइजा धरा देबो, दो बना के खाला, दो जे बना के तोरा, खाला, खाई है, जे तोरा जे खाई है, हाँ? तो फुटवा नहीं ता। देख छत बना के खाइया तो छह बुझुआ। घिनमा घिन का का धो दैया, घिनमा घिन का का टोला जे पर। धन से जे छहर महर कर रहले। हाँ, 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 हाँ। लीलार पर सिंदूर लगबै छै आ बड़का टिपली सटै छै धन से। हाँ, लीलार पर सिंदूर कर लेबै आ टिकली साट लेबै त ओइसे साँय हो जतै, आ खिएबे पिएबे नहि करतै, बजरे खाइ जतै, भूना लागि जतै, हाँ। टुनकिया जाबी लगा के रहै छै। बजरे खाइ जतै, मुंह में जाबी लगै छै, नहि खाइ छै, हाँ। नहि खाइ छै, मुंह में जाबी लगै घिना छै। के तरकारी खबले बजरे। बेलजिया कहीं के, मतारी निर्लज्जिया कहीं के। हम भाई रहै छला, हमे कहियो अंडा, कहियो मछली, कहियो मुर्गा, हर चीज आन के खाइ छलै, रोज रोज खाइ छलै। आ एत्ता रोज भिखरवा के घर में, बड़े खसुआ के घर कहले में ना अंडा मुर्गा वाला से बियाह कहले, कहले ना के रोज खिया तब रोज खिया तो अंडा खिया ले। मारबे तू हमरा? मारबे के कल से खरीद के लाई। हाँ गे। तू मारबे ना को? सरकार दो सीधे। हाँ, सरकार देबो। बाजार खसा देबो। हमरा। अभी तोरा खानदान सब के फोन क के कहै छियौ, कहै छै रे कर फुटा बाजार खसा कहै छै। हाँ, कही ना कही, बाप के फोन कले, दादा के फोन कले, नाना के फोन कले, हमरा झिमकी के हम केकरो से डरे वाला नहीं छियै, केकरो से नहीं। बाजार खसुआ के फोन करै छियौ। हेलो। हाँ, हेलो। पाहुन छी? हाँ भौजी, प्रणाम। खूब खुशी रहू। कथी कहै छी, ई कर फुट्टा बाजार खसुआ हमरा से दिन राति लड़ैया। अहाँ सब कहलियै जे रह दियौ, जाय दियौ, एमरी बेर माफ कऽ दियौ, मगर हम एमरी बेर एकरा नहि माफ करबै। आब जेना होइए तेना। हाँ, जेना तो पंचायती होइए तेना। बैठा ना। हाँ, बैठा ना पंचायती। बैठाबो। बैठा ना पंचायती। पंचायती। ठीक है, रखू, हम आबै छी। तोरा कहाँ तोरा थूक देतौ, तोरा थूक देतौ, हमरा थूक देतौ? आबे नहीं। हमरा ना थूक अपने देतौ। नहीं, तोरा मौसा के फोन करके हम बजबै छौ ओकर फुटबा। हराम मौसा के जादी फोन करके कहीं के बजबै हमरा छियौ। से से के नहीं बुझै हेलो? है, हमरा नौकरवा बने ने मौसा नौकरवा? छथिन? हाँ, के बाजै छी? हम बजै छी छतर प्राणी, गोर लागै छियनि। हाँ, खुश रहू कनिया, ठीक छी ने? कहलनि बुढ़वा बुढ़ौरा बियाह जे करैलखिन हमरा से आबथिन पंचायती करैला, हमे गुनठिया वाला पर पूरा नहि घरन के करबै। बजा ले। हम कहियो हाँ हम डरे बजाबै वाला नहीं जल्दी छी। से आथिन बुढ़वा, ना तऽ बेइज्जत करबै। डरे वाला हम नहीं छी के बजा ले तू। अपना माय के बजै छै फोन कऽ के। ए, माय के बाप बजै रे बाप। छियै। यरवा के बजा हेलो? ली है, भतारवा के बजा माय ली है। छै? माय गे माय, जे तू हमर जिता जी मुंह देखे ला चाहे छै त तू जल्दी से नहीं आ गे ना त दवाई खा के मर जबौ गे। जल्दी से दाइयो के लेके जा, जल्दी से नहीं आबे जा जो, आबे जा जो। ठीक है, जब आप के भइए गेलो हां त आइ से श्याम भाव के जे छुट्टम छुट्टिया भ गेलो। रे थूक धा देबो, छुट्टम छुट्टिया भ गेलो। थूक धा देबो तोरा। हां हां, बिसर देबै जब कोई बहु है। कोर फुटा दे तोरा। हां। जे तोरा पर तोरा के तोरा आगू में भो, तोरा आगू में भो, के तोरा आगू में भो। आज से कट्टा काटे होलो, कट्टा काटे। हां, भ गेलो कट्टा काटी, कोई रिश्ता भ गेलो कट्टा काटी, डिवोर्स भ गेलो कट्टा काटी। हमरा डिवोर्स दे दी है। हां, द देबो, तू हमर कोई नहीं। द देबो। हां। के तोरा बिना हम रहि लेबै गे। रे तोरा बिना रहि के तोरा लेबै। बिना हम रहि लेबै गे। तोरा पूछे ले जेबो। के रहि तोरा बिना गे। पूछे ले जेबो। हां। तोरा बगैर रहि लेबो रे भाई। जे बहू से हमरा सुखे नहीं, बहू के रह के कौन फायदा, कौन फायदा? हम बिना बहुए के रहब, हम बिना बहुए के रहब। आइ से जे है वो छै ने अलग अलग रहते। केहन से बियाह करा देलियै, जखनी से आब हमें झगड़ा होय त हमरा फोन क दैया, अहाँ के फोन क दैया। हैं साला आइ काल्हि में बियाह होत काज शादी केनाइ ना साला बड़का जुलुम हम नहीं। तऽ परेशान भऽ गेलै दुनू से, सबके परेशान बियाह भऽ शादी गेलहुँ करे, हम। लेकिन एहन लड़का लड़की कतौ नहीं देखली, कतौ नहीं देखली। श्यामो देखियो, ओए। देखियो कहाँ गेली, कहाँ गेलै कनिया? ए ढोलबा, गोर लगै छै। नीके रहू, नीके रहू। हाँ, नीक रहू, नीक रहू, सुहागवती रहू। कहले नि सब पंचायती कह देती, ई मर्दवा तोर दो कमरा मारे या पीटे। ओकरा उठाओ ना, ए मौसा जी, ओकरा उठाइए ना। उठाओ उठाओ ओकरा, पूरा करे। उठाओ ओकरा, खोजे। ए, ए, उठ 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 कोरिया गए गई। उधर। उठै छी, हमरा कोन डर है? है हमरा कोन के डर है? खर खर खरा है कि सबके हमरा सबके फोन क दैया। श्याम बाबू के झगड़ा केकरा में की होय है? आज से जे श्याम बाबू के रिश्ता खत्म भ गेलै, कान खोल के सुन लिया। हां, खत्म क लिया, बुझलियै? काल्हि जा कर दुनू गोटा कोर्ट के की बौआ, एक मिनट, एक मिनट शांत रहो। क्या कहन का पुतला रहा से हमरा बियाहवा कहिए दलही बाजार खसुआ कर फुटावा से। ये बेटी, ये बेटी, कर फुटावा नहीं दिए दैया की भेला? ई कर फुटवा दिन रात हमरा से झगड़ा करैया, हमरा कहैया जे तू नहीं नीक से चल जो एतऽ से। हां हां, आ तू सतबरती छै, सतबरती छै तू के बेला दिया ये सतबरती छै गे। खबरदार, हमरा सोझा में हमरा बेटी के गाल लगा सकै छी अहाँ? हमरा बेटी के जाय घरिया हाथ लगावे त हम देख लेब, ए। अहाँ के गट्टा काटि ए देब। समधिनी, अहाँ कथी समझै छियै यौ? कथी हमरा बेटी गट्टा के तऽ यहाँ समझै छियै? कटवा देब समधिनी, अहाँ के। समधिनी, एक मिनट। जे कहलक से ई दोगला कहलक, ई दा, दोगला दा, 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 कहलक, ई तो हम पता दा, कहलक, समधिनी, हमरा एक बेटी के मिनट, फांस लगा समधिनी, देलक। शांत रहो, समधिनी, एक बेर समझाबै छी। बेटियों के गलती है। ए, सबके समझाबै छी, शांत रहू लोग। हमरा बेटी के गलती है, हमर बेटी के अंगना घर में चलि गेल। देखियौ। आइ हमर बेटी काज काम ए समधिनी, रुकू, शांत रहो। रे कोरिया, उठ उठ जरा। कथी है? बौआ, मुझे कथी के बात के झगड़ा भऽ गेल से बताउ, कथी के कोन सी बात बात के के झगड़ा भेलै? हां, की बात के झगड़ा भेलै? बात झगड़ा यही बात के है कि हमरा घड़ी घड़ी हमर बहू कहैया जे मुर्गा आनि दिअ, अंडा आनि दिअ, खस्सी के मांस आनि दिअ। आब कहियो जे गरीब आदमी रोज डेली मुर्गा मछली कहाँ से लेतै? से बात तऽ कहाँ सहिए से कहलियै। लेतै? सप्ताह में एक दिन भऽ जाय तऽ अलग बात है। एक दिन भऽ से गेलै? दू दिन, दो दिन भऽ जाय हां, मुश्किल। सही बात। ए, भऽ गेलो, शांत रहो। रोज मांगै ए है शांत मुर्गा रहो, अंडा। शांत रहो, भऽ गेलो, सुन ले, सुन ले। हाँ, इधर। ओए, कने इधर आओ। बोल दे। इधर। कथी? की बात? आमदनी अठन्नी खर्चा रुपैया जे करबै तऽ एना हैत से कहू ना। हाय महाराज, तहने एते दिन भऽ गेल बियाह के से ई हमरा घर पर जाइए से त एगो चरनी चॉकलेट लऽ कऽ नहि जाइए, आ रोज ई खिया के हमरा बेटी के माछ मुर्गा बुझियौ। ई खिया। यौ पाहुन पुरान भऽ गेल तखन तऽ मिठाई लए लऽ के ना। लए जाइए। हां, बोल दे, सही सही बोल। ए पहु, अहाँ ने कहै छियै महीना में अथी हफ्ता में दू बेर खाय के चाही। हां। अब अहाँ कहियो 15 दिन पर एक दिन कहियो अंडा आनि दे, एगो अंडा आनि दे, ओहिमे से आधा फोड़ के हमरा दे, आधा फोड़ के तू खो। ऐसे लग के कते मन कंजूसी वाला काम करै छै, एकटा अंडा में फोड़ि के कहीं खेलकै हँ? रे आखिर अंडा दै छियै ने यौ। एकटा उहे वाला बात भेलै कि एगो चना में 7 आदमी खेने रहै, हैं? ओ तऽ उहे वाला बात भऽ गेलै। तऽ अंडा पेट भरे के चीज नहीं, स्वाद लिए के चीज है। ए, जी पर गेल बुझियो अंडा के स्वाद ना बुझा। तऽ पाइयो देबै तऽ अंडा नहीं तऽ गमक आबै तऽ स्वाद लऽ ले। हाय मेहमानवा, आब अहाँ कहू, ई की कहलकै जे रोज मुर्गा माछ हमरा बेटी के खिबै छै, आ 15 दिन पर ओहो में की एगो अंडा, एगो अंडा में अरे भात। रोज नहीं पार लगते तऽ हफ्ता में एक बार हेबाक चाही। छोड़ू, बात खत्म करू। हमरा डिवोर्स दिया दी। की करे के बात? हां से हां आबो। हां, डिवोर्स हमरा दिया हमर दी। दवा खोले। दुनू आदमी तलाक करबै। हां, तलाकनामा करवा दियौ। ठीक है, ता राति भऽ गेलै, कोर्ट तऽ काल्हि सुबह खुलतै, तऽ राति भरि हमसब आराम करै छी, ठीक है? हाँ। ताले अहाँ दुनू प्राणी सुतू, हमहूँ सब अपना यौ बौआ। व्यवस्था कऽ लै छी। आइ माता बिहाने माता हम होतै। नहि सुतबै। बौआ, आब नहीं हम सुतबै। तो नहीं सुतबौ गे। नहीं सुतबै। के श्याम बाबू के रिश्ता नहीं भनेबौ। कथी कथी भऽ गेलौ श्याम बाबू? कथी कथी भऽ भऽ गेल। चुप चुप। के दाइ बुझलियै तऽ आब तलाक हेबे करतै। आँय जे काल्हि भिनसरे कोर्ट खुलतै आ नहि तू आब रहबिही नमहनमा पर तऽ हमरे घरे रहमे, तऽ काल्हि अपन जे करैके हेतौ से करमे। अखन आयल छथिन मेहमान सब, हुनकरो सबके बर बिछाउन दहुन। हाँ। है ना? बर बिछान के एगो रूम में चलू, हम दुनू मौसा सुति रहै छियै, अहाँ दुनू माय बेटी एगो रूम में सुति रहू आ दुनू प्राणी अपन एकटा सुति रहतै। हम अपन नीचा में सुत रहबै, उ अपन ऊपर में। हाँ तऽ ठीक। जे जेना सुति रहतै। एक जगह नहि सुतबै तऽ नहि सुतबै, हाँ, एक चौकी पर नहि सुतबै। हाँ हाँ। आब हल्ला गुल्ला बंद करू, बुझलहुँ? राति काफी भऽ गेलै, आब हमसब तऽ जा नहि सकै छी वापस। जाउ अखन कहुना कर हम नहि सुतब। राति बिता लिअ आ जकरा जे करै ठीक छै है। सुबह करब। ठीक है, कैले होतै यार। हमहूँ नहि कैले सुतबै। होतै। घर में बिछायल छौ बिछौना? हाँ, सब बिछा ले जो। ठीक। जो सुत गो। ठीक छै, जा मेहमान। नहीं त आई मोटका जरे हम सुतबै कोई जिंदगी में हैं? एकर से त एक खोर के नाता नहीं रखबै। देह नहीं ते देह में छूते कि मरबै नियर गुरका देबी, गुरका देब कर। हाँ हाँ, तू अलग जे है, तू हमरा लग सुत, तोरा लग के सुतोगे? के सुत तोरा लगे? आय ओनाहिते अकेले सुत, बिना से के, बिना से के सुत। तू सुतबी आँय? अभी हम नहीं रहबै। ये कतना कुछ हो तब श्याम वाला सुख नहीं मिलतो तोरा। अरे जो ना दोसर बियाह कर लेबै, बाबरी वाला मर मिलते, बाबरी हाँ हाँ वाला जो मर ना मिलते हमरा। जो ना उड़े जाइ है, उड़े जाइ काल खिना उड़े जे जाइ। तोरा छौरी में तोरा अच्छा नहीं मिला हमरा, अपने ओ तो सुंदर सन के श्याम। स्थिर रह। हम्म। स्थिर रह, सुति रह तू। बाप रे बाप, हद कऽ देलक, आय हद कऽ देलक ई मौगी। आब हम जे कि न सएह भऽ सकै छियै, काल्हि हम तलाकनामा कइए लेबै, हम कइए लेबै। जार लगै छी बड़ा जा। की करू, जते कर कुटुम के फोन कऽ के बोला लेली, सब कर फटाक फुटी घर में नुका गेलै आ हमरा एको नहि देलक। कोरोना बिछाना जार तऽ लगबे करै। देख देख, है मौगी, कमा कमा छ देबो छोटिया। हाँ। हमरा जार काहे रे रिश्ता खत्म हो श्याम के? अरे मैं जार लगिए से। तऽ तू जान, हम नहि जानै छी का। यौ सुनू ना, हमरा बड़ा जो ठंडा लोग। हम उ सब बात नहीं करै। अरे हम वही में सुति रहै छी ना, हमरा ठंडा लोग बड़ा तू। ए ए मौगी, देख। की भाई भाई। हो जहाँ ये गेला तू बहरा। अरे हमरा ठंडा लगै छी एमे। ठीक है, ठीक है, तब भिनसर तलाक काल्हि नहि होतै। हाँ। आइ भर सुति रहै छी। ठीक है। हाँ। ठीक है, तो काल्हि भिनसरे निकल जइहे। यौ सुनू कमल ना, बस एगो बात कहै छी, दुनू प्राणी में तऽ झगड़ा लड़ाइ हेबे करी। आँय आ झगड़ा लड़ाइ कऽ कऽ अहाँ हमरा छोड़ि देबै, हम अहाँके छोड़ि देबै, अहाँके केहन बहू मिलत, हमर केहन साइ मिलतै से देखै गेलियै या? से तऽ सहिए कहै छै क, अहाँ बिना हमरा जे है रातिमे नींद नहि होइ छल क। ओनाहिते तऽ हमरो नहि होइ छल नींद आ कते करो मजबूरन हम नीचामे सुतल छलियै। देखियौ, एक ओछाइन पर दुनू पानी सटि कऽ सुतै है ने तऽ गर्मी फूकैत रहै। हाँ। आ यहाँ अलग भऽ गेलियै, हम अलग भऽ गेलियै, हमरो ठंडा लगै छै। ठीक है, सुति आ रहू। यहूँ के ठंडा लगै छै। सुति रहू चुपचाप। आब ठीक है। सुति रहू। ठीक है। मौसा। हाँ। देखियौ, साला एकरे कहै है कि श्याम बहू के झगड़ा पंच पंच भेल भेल लबरा। लबरा। साला हम सब भऽ गेली लबरा आ एकर माय भऽ गेलै लबरी, आ तऽ देखियौ मजा लूटि रहल है कमल ओढ़ि कऽ। चलू। हम्म? बाहर, की करबै? बेकारी एली साला पंचायती करे ला। आ ठंडा में एगो भी। उहे ना, चलू। चलू। देखियौ, अपना सब कठुआइ छी आ दुनू श्याम बहू एके कमल में घुसल है। कहाँ गेलै एकर माय बुढ़िया मसमतिया? उधर आँय? घुसको ना। कहाँ गेलियै मसमतिया? ए, की भेल? देखियौ देखियौ, बहिन के किरदानी आ बहिनो के किरदानी। की भेलै? देखियौ बेटी के आ दामाद के किरदानी। आँय? वकील से बात कऽ लेलियै, तलाकनामा पेपर सब तैयार है। काल्हि कचहरी खोलते, कोर्ट खोलते आ तब कहले दुनू के तलाकनामा करा देबै। आ देखियौ, दुनू श्याम वो एके बेले कमल में घुसल है। देखियौ देखियौ, दुनू के देखियौ देखियौ, एक केना पकड़ने देखियौ। देखी केना पकड़ने। कथी ला? देखियौ। सदर किया उघारि देलियै अहाँ सब? आँय, सदर किया उघारि देलियै? बस करू आब, हम सब समझ गेलियै। हम सब चुतिया नहि छियै, बुड़बक नहि छियै, बुझलियै ने? कैसे आब ओकर झगड़ा पंच भेल हमरा देखलियै? ए, लड़का घुसै छै, देखलियै बेटी के किरदानी? आँय? देखलियै बेटी के किरदानी? अरे अब ते मात्र हाँ हमरा ठोठिया दे। बस कर, कथी सुन? गई गई। कथी कहै छै, कथी कहै छै? कहैयो दियौ चलू ने। चुपचाप। अरे तोरा सबके वो मुँह बात नहीं है। कोई कनिया बर घर गेल, अगुआ के मुँह जीत सन भेल। चल चल। निकल यहाँ से, चल। अरे दुनू आदमी आपस में मीटिंग करै छलै ये। चल आउ। घरे में चल सुतेला। रे कतना कुछो भऽ जेतै तऽ श्याम बाबा अलग नहि भऽ सकै है का वो ठंडी के मौसम में, बुझलियै? 2 घंटा में हमरा बुझा गेल। कठमाठी जेना जे बुझाइ नहि धऽ लै हइ तेना धऽ लेलक छाल कऽ बुझलियै नींद नहि होइ छल लेकिन देखियौ बौआ हमर नहि रहि पेलै हमरा बिना नहि रहि पेलै कहाँ तब जा कमलमे घुसिया गेलै आ हम सबके कहै छी कि ठंडामे बहूसँ झगड़ा नहि करब नहि तऽ एनाहिते अहाँके जे तकलीफके सामना करय पड़त जेना हमरा करय पड़लै बुझलहुँ।